अजीत आजाद अपन एकटा कविता सुनबै छी। शीर्षक अछि सिक्कड़। स्विच ऑन नहि भेल अछि एखन। स्विच ऑन नहि भेल अछि एखन। विद्युत शवदाह गृहक भट्ठीक मुँह धरि आबि गेल छी हम। ट्रॉली पर चढ़ि गेल अछि लहास हमर। घौना छूटि चुकल अछि पाछाँ। किछु हिचुकी सुनैत आयल छी एतऽ धरि अवश्य। कतबहिमे ठाढ़ ई लोकनि सम्बन्धी छथि हमर। रहऽ पड़तनि हिनका सभकेँ अन्तिम प्रक्रिया धरि। मित्र लोकनि चढ़ा कऽ जा चुकल छथि फूल। फेसबुक पर अपलोड भऽ चुकल हैत हमर ई अवस्था। शोकमे मगन हैत किछु संस्था। शवदाह कर्मी लोकनि विलम्ब नहि चाहैत छथि आर पुर्जी कटि गेलाक बाद स्वाभाविके अछि ई धड़फड़ी। पीठ पर छनि आर किछु लहास। वेदनामे रहितो संवेदनाहीन छथि ई लोकनि। मुर्दे थिक जीवन हिनक। स्विच ऑन नहि भेल अछि एखनो। स्विच ऑन नहि भेल अछि एखनो। रामनामी हटा कऽ देखल गेल अछि अन्तिम बेर हमर मुँह। तूरक फाहासँ मुनल नाकसँ नहि लऽ पाबि रहल छी साँस। घोषित भऽ गेल छी मृत। चढ़ि चुकल छी भट्ठी यान पर। आब खुजत फाटक। जायब भीतर। चिमनीक धुआँ संग निकलब बाहर आ मिल जायब बसातमे। अहाँ सब अनुभव करब हमर नमी। स्विच कऽ देल गेल अछि ऑन। स्विच कऽ देल गेल अछि ऑन। निमाहि लेल गेल अछि मुँहमे ऊक देल जयबाक विध। झाँपि देल गेल छी अन्ततः पूरा-पूरी। सिक्कड़िसँ गतानि देल गेल अछि देह। हिल-डोलि नहि सकैत छी आब। खुजि गेल अछि प्रवेश द्वार। बढ़ि चुकल अछि ट्रॉली। भट्ठीक धाहसँ लहकऽ लागल अछि रामनामी। नाकसँ निकलऽ लागल अछि धुआँ। ई दृश्य नहि देख सकब अहाँ सब। विदा मित्र लोकनि, विदा। विदा मित्र लोकनि, विदा। सर समाज, आंग समांग सबसँ विदा। आबि गेल छी भीतर। आबि गेल छी भीतर। सबटा ताप कऽ लेल अछि आत्मसात। छल एकर अभ्यास जीवनहुमे। ढील हुअ लागल अछि सिक्कड़ि। एकरे विरुद्ध तऽ लड़ैत रहलहुँ जीवन भरि। एकरे विरुद्ध तऽ लड़ैत रहलहुँ जीवन भरि।